तोर माई के बोल जेने अइली तेने चल जाओ। तो चलू ना गो। आप कतऽ जेबी? आइ गे अपना बाप मतारी से झगड़ा कऽ के लिया आ तू हमरा भौजाई के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मार लिया, कोन मुंह से जेबे? कोढ़िबा ओकरा पर माया लगी तोरा। ओयो के बात नहीं है। देखी झगड़ा का कैल छै, ओहि नहीं जा सकी छै। हाँ यो। तो अपना माई के क्यों ना मनो ना? माई के। हाँ मनो। माई गए। बाबू आप कतो के नहीं छी हम? माई गए। गई तोरा कैला आँखे में नोर रहे है, कथी भेल तोरा? तो कैला कोन छै कौन? गई माई। हाँ। गई रात न गई। गई दैया गई तो ओइला बिल खोइ छै गे बेटी। मेजबान के भार बड़का होई, कहियो तरुआ तरकारी रहत गुप गुप खा ले, आ जहिया दालि भात तरकारी रहते छुत छै आ पूरे टोला में जना देत। नहीं नहीं ए हमर घर वाला ओहन ना है, बड़ चिकन है। हां नुना भात खाइतो नहीं त काकी सब लोग कहत तू मांस भात खा कइ लिया। कैला काकी के नाक नहीं है से सुंगतै? आय सुन कहि दही चुपे चापे चलि जाय के लिए। नहीं के माय गए हमरा बहुत तो कथी ला अइले ह जे मतार के सेवा करब? हां तोरे भलाई के लागिल, तोरा खराब लगियो। सुन सुन हमर भलाई के लागी तो कैला सोचबे? घर वाला है, टोला समाज है, जकरा एगो बेटा रहबो करे है त मरे जाय है बुढ़वा बुढ़िया, त बेटा जाय है आगि लऽ कऽ आगा आगा, आ समाजे के बेटा कन्हा चढ़बी। आ समाज बड़ी टा के है, हमर जात है, ओकरे से हम काम करायब, तो अपने ससुरा दे। माय गे हम कतऽ जइबी? आब हम झगड़ा उगड़ा कऽ के आयल छियै। मेहमान के कथी करू, कोन आइडिया? हाँ एने सुन एने सुन। आय मेहमान के कहि दही मेहमान बनि कऽ रहतै तऽ हम 1 मिनट नहि रहऽ देबै, निकालि देबै। तब रह के है तऽ बेटा बनि कऽ रह, जिंदगी भरि रख। तब रह देबी? हाँ। याय याय हम आके गोर लग छियै। सदा सुहागन रहो, पति के चरण में हमेशा गिरे रहो। बोलो हम से नहीं कह चाहे छी। कथी? ये हमर बात मानबी नहीं? अही के बात मान के झगड़ा करके तो हम ये चल एलियै। यही हो बात मान लेबियै। बोल ना। माय कथी कहलक क्या? हाँ। तब ना घर वाला के कही हाँ। मेहमान बन कर रहता त चाय पी लेते अभी तक चल जाला वही रास्ते। से बात हमरो कहल किया। अगर हाँ। रही के हई हाँ, हाँ, रह के ता तब तब त बोल ना जल्दी। बेटा बन के रह कहीं जिंदगी भर रखबै। कथी? बेटा बन के रह कहीं है जिंदगी भर रख। मतलब मेहमान बन के रहबै? हाँ। तो नहीं रह देते। अभी जाओ आ जाओ ना। अब बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रख दे ना। ये यहाँ नहीं रहबियै। अरे ए हमरा घरे वाली जी का हमरा सासो के दिमाग ना है। ये नहीं रहबै। रहबै रहबै। My एनी आता my आहू ना अदना अदना बात के लागी जे हमरा बेलगोबी छलिया, हमरा बड़ा तकलीफ लागल। कथी है अदना बात? अहाँ कहलिया कि जमाई बन के रहते त नहीं रह देबै, आ बेटा बन के रहते त जिंदगी भर रखबै। हाँ तो कहलिया ना बेटा के के भगा दै है। त एकटा बात कहू त हमरा जमाई में आ बेटा में कोनो फर्क है? कोनो फर्क नहीं। जमायो तो बेटे जी का होई ना। बेटा जी का होई है, बेटा नहीं होई है। मेहमान बात समझू, बात समझ के मात्र फेरी। अच्छा लू आए दिन से हाँ। हम अहाँ के बेटा हाँ। और अहाँ हमर माई भेल माई गोर लगी छी। खुश जा है गए मतलब अहाँ के हम मतार भेली अपन। हाँ हाँ अपन हमर बेटा भेली अपन। हाँ अपन। ठीक है चलो चलो घर चलो खाए ले। देखला मान गेलै। चल गा चल कलेमा है। हाँ। हम दोनों प्राणी ना झगड़ा लगाई क के लिए तो भूखले छले चलल की हाँ। बड़ी कस के भूख लागल है। आ हमरा पता है जे हम ससुराल रहिलिया तो हमरा लागी यहाँ 56 व्यंजन होय बनेने, पहले खिया दू तब बातचीत करब बैठ के। की कथी बजले? कथी बजले तो मतार कमजोर बुझाई है। कौन व्यंजन तोहरा तोर की बहला? कथी बुझै छी कमजोर मतार? यहने यहने चढ़वा सब कथी करै है? अपना मतार के गर्दन में छुरी लगा के बोलू हमरा पल्सर बाइक कीन दे बुलेट। हैं कान के जड़ में धिपा के देबू, काम करबे तब खेना। देखे जे तोर मतार अपना जमाई के केना मारियो गे रसीली। अरे my. ओहो माय ओहो गए गए नोर बराबर है ह। कथी भेला आगे माय तुमरा जमाई के ने गिले मारी छी गे हमर बेटिए हमरा फसत यानी यानी आगा जमाई के कखनी मारलिया गए अभी तो मार देले भावो मर मरल कहिया मरल कहिया मरल कहिया मरल कहिया ये कजर बिल्ली गई जमाई के नहीं बेटा समझ के हाटन डांटन दऽ देलियै या। बेटा समझ का हाँ जमाई के कहलो ना मरल के ना हाथ लग ना हाँ कहो आप कहो आप कहन मनो आरो मार आरो बस आरो मार यानी या। आप कहला आरो मार आँख नहीं सुझाई है सुझाई देखी छे खाली मुड़िया मुड़िया नहीं हो गोर नहीं है ओए आँय? ओए तऽ जब तोरा गोर हौ आँखि हौ देह हौ तऽ अपांग तऽ नहीं छै जे मतार जिंदगी भरि पोसतौ तोरा नहीं आँय नहीं देख मतारे से बेटा बिगड़ै है आ हम ओहन मतार नहीं छी जे तोरा बिगाड़ि देबौ रे करबे तब कुछो होत आय मतलब काम कर ना काम कर ना बना मारबो फाइन देबो हम फाइन देबो हम जो निकाल मार ना मार मुंह पर मार ना ए, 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 कोई लकानी छियै तोर बाजार कदी गया पहले कम होगा तब कहला देबो बाबा एहि में दिमाग नहीं है लेकिन हमके अभी तक नहीं बुझा सकलियै कदी ये हमर माय नहीं हाँ। आके जमाई मान के नहीं बेटा मान के हाटन डाटन दैये बुझलियै ओहो साला आप दिमाग वाली बात तभी से हम सोची छलिए कि साउस भगे जमाई केना मारि सकिए अहूँ के माय के दिमाग ना बा। कह दिए चाही ना जे बेटा बना लेली से साबित करे के लागी मार देली हम अहाँ के दिमाग कते सलोह काम करे से नहीं देखै छी माय तो कैला अपन हाथ गंदा कैली आय गांव समाज के आदमी जे सुनत जे जमाई के मारल के कते खराब बात होती कहू त गई केहन भऽ गेलै गई कहै नहि आइ हे हर कौआ थुथुर कौआ जा जा मारे त त पौआ दिमाग नहीं लगबै है हमरा बुते तोरा कुछो न होतो मोर की बोला याद है बपहिया के बपहिया या मतलब? कतऽ गेली रसीली बा हाँ ये रसीली मतार गई गे कोन इंडा ने ढुकल ए है ई तोर तोर बाप बाप फूल देलो तही में ई तोर बाप हग्गू के आवाज है हाँ हाँ तो उठ ना एनी कैला हाँ देखियौ ना देखियौ ना मेजमान रहि गेलै कथी करियै रहि गेलै बेटा बना कऽ रखलियै या बेटा बना के हाँ तऽ हमर बेटा अहाँके के भेल बेटे हेतै ने केहन बाप छी जे बेटा बानर भेल जाइए हँसते डोंसते से नहीं होइए अच्छा से बात हाँ कनिका डाँटन दी आइ रौ सार बाबूजी गोर लगी छी खुश रह। बाबूजी हाँ। हम अहाँके सार नहीं हाँ, जमाई छी चुप सार तू ई बात कह राजा के बेटा छी कि महाराजा के नहीं राजा के बेटा छी हाँ। नहीं महाराजा के हाँ। हाँ, हम तो अपने बाप के बेटा छी ना ए, की रसीली पूरा खुटकिला के बैठल छी आय तोरा आरो काठ हम आइ ने हौ बोला बोला सार कत्ता भगले जैवानी ने कूद कोने तऽ मुँह कान फूटि जाय उतारबो तऽ सार पेनिया देबो बाबू गे रसीली गे गे तोर बाबो मारी हमरा गे बाबू गे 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 गाय गे पोन फुला दलको गे फूक ने गे लहरिया बाबू आइ गई माय की भेल आ तोरा बाबू अपना जमाई के ना मारियो ए सार मुंह में लाठी कऽ देबो चुप बाबू की ना तोरा घर वाला के जमाई मान कऽ नहीं बेटा मान कऽ डटल कौआ ए आ टटी वाला लाओ मारा बाबू भगले कथाय देखी तऽ छिलमिला देलकै गे आओ ना ए हट हट सार के छोड़बै ये बेटी गे तो ओकरे पाछा रहबे ये आय दवाई लोक धीरे धीरे दै है कि एक दिन डोज बढ़ा दै ए बेसी भगलै हाँ गे बौआ आइ गे गे मुँह सुखि गेलो गे बेटी हे जाओ ना एखन का खाइ ला दियौ ना बेटी के चल गे चल जा होती चल जा। बाय बाय ये ये बेटी गए आइ ये टिफिन नहीं होता तरुआ खा ली होते हो जा तरुआ भरुआ यानी सुन तो खेबे तरुआ। ओ तरुआ। मुँह खाइ के। ओ, अरे की बाल रे, काम करबे तब ना तरुआ। पांचो अंगुरी अपने मने मुंह में नहीं जाई, बुझला ही कि ना? बाप के होटल में खाइ छले, अपना होटल रहितो तब ना बुझती कते के धनिया है। हमर बाप के होटल ना है। ता खोल ना तो जोरही ना, नहीं बेसी तो जो ना ट्रैक्टरो पर माटियो ढो ना। मतलब हाँ कमाबी तऽ मात्र खेला देबै। हाँ, काम करबे तब खेनाइ। काम ई नहि करबे जे तब। अखनी हम छी हठगर डटगर तऽ हम कमा कऽ खियबियै, देह खसत आ ठोंठ चाबि कऽ मारि देत, तैला पहिले देखा मरद छै तऽ कमा कऽ सासु के खिया। होत होत। जो। जाइ छी, जाइ छी। जाइ छै थुथुरबा कहि कऽ ठाढ़ छै, मारबो जाइ छी। डाँर नहि तोड़ि देली तऽ फेन की नहि। बाबा, एते देर से बर्दाश्त करके छलियै। फोन लहरै हो हो हो, साउंड वाला हो, पंखा नहीं हो। ओ एकटा पंखा लगा दा रे बजारी है। बाबू बुझाइ फोका लेने केहन केहन। एकटा बात कह दो, ससुराल में एलियै तऽ कहीं पहिले कमो तब खाइ ला देबो। मरबै काम कऽ के खायब तो वैसे निमन अपना घर के कमाएब खायब। आय ससुराल में रह के हम कमाऊ, आब हम नहीं रहबे। हम बात बुझ गेलियै, हमरा आँखि में छलियै छाली पड़ल से दुनू प्राणी मारि पीट के हटा देलकै। जाइ छी अपने घरे, जे काम भेटै। गई गई माय गई। गे देखला केहन निर्दयी हमर सास ससुर, अपना बेटियों के छोड़ल के मारल को ना।